जय मिथिला। मिथिला तक न्यूज़मे हम सरोज झा अहाँ सब लोकनिके स्वागत करै छी। जेनाकि अहाँ हमरा देखैत हैब, शिक्षासँ ज़्यादा जुड़ल रहै छी। शिक्षाके हम बहुत ज़्यादा प्राथमिकता दै छियै। शिक्षा गरीब परिवारसँ लऽ कऽ अमीर परिवार तकके बहुत ही ज़्यादा जरूरी छै। जिनका लग पैसा छनि ओहो अपन बाल बच्चाके शिक्षा देबऽ चाहै छथिन। जिनका लग ज़्यादा पैसा नहि छनि, जिनकर स्थिति जे छै से गरीबीमे छनि, हुनको अपन बाल बच्चाके शिक्षा देबैके लेल हमेशा ओ इच्छुक रहै छथिन, चाहे हमर खून किया नहि बिक जाए, हम बच्चाके शिक्षा दी। बात उठैए आइ काल्हि सरकारियो स्कूल छै, सरकारी स्कूलके केहन स्थिति यऽ देखे रहल छै, आओर प्राइवेट स्कूलके प्राइवेट स्कूल बहुत ज़्यादा ओहन प्रकारके ओतऽ एक्टिविटी सब करबै छथिन जे स्वाभाविक छै, ओतऽ ज़्यादा पैसाके जे होइ छै से माँग होइ छै। लेकिन ओहिमे फँसि जाइ छथि गरीबक बच्चा जे पढ़ऽ चाहै छथिन। इएह छोट छिन जे छै से गरीब बच्चा सबके शिक्षा देबैके लेल एगो ग्रामीण क्षेत्रमे प्राइवेट स्कूल खुजल अइ पिलखवारमे। मधुबनीसँ हमरा लागैए बहुत खास दूर पर ई नहि अछि। मधुबनी मुख्यालयसँ हमरा लगैए कतेक किलोमीटर मीटर हेतै सर? 4 किलोमीटर। 4 किलोमीटर। 4 किलोमीटर मे पिलखवार गाँवमे एकटा स्कूल खुजल हैत, जे हमरा पाछाँ अहाँ अगर बैनर स्कूलके बैनर देखैत हैब, चिल्ड्रेंस एकेडमी नामसँ स्कूल खोलने छथि। हिनकर प्राथमिकता छनि जे गरीबके बच्चा भी प्राइवेट स्कूलमे पढ़थुन। सर, सबसँ पहिले तऽ हमरा खुशी लागैए जे अहाँ ग्रामीण क्षेत्रमे एकटा प्राइवेट स्कूल खोलिकऽ ओहि बच्चा सबके अहाँ प्लेटफॉर्म देलियै जे बच्चा बड़का स्कूल छै ओहि स्कूलमे नहि पहुँच सकै छै। ई अपने कतऽसँ विचार एलै? देखियौ, सबसँ पैघ बात, हमर पिताजी श्री सच्चिदानंद झा 1994 ईस्वीमे एहि गाँवके शिक्षाके विकास करैके लेल एकटा कदम उठेला। एहि सन्दर्भमे ओ चिल्ड्रेंस एकेडमी संस्थानके स्थापना केला। और चूँकि हम ओहि समयमे इंटरमे पढ़ै छलहुँ हेँ, तऽ चूँकि ग्रामीण परिवेश छै और एतक लोकके आर्थिक स्थिति से जे छै से ओहि तरहक नहि छै, तऽ एहि परिप्रेक्ष्यमे जे छै से पिता पढ़बैत छलखिन हेँ और ओहि सङ्ग लागल जे छै से अहाँके किछु शिक्षक सेहो छलाह हेँ। हमर पप्पा जे छथिन से अहाँके ई पिलखवार गाँवके शिक्षित करैके लेल सम्पूर्ण जीवन दऽ देलखिन। एहि गाँवमे शायद ही कोनो घर एहन हेतै जे एहि विद्यालयसँ शिक्षा ग्रहण नहि केने हेतै। हम चूँकि आब अपना बारेमे सेहो कनि बता दी, हम जे छी से हम एकटा रिसर्च स्कॉलर छी, हम PhD कऽ रहल छी और हमर संजोगसँ PhD के जे टॉपिक अछि ओ अछि ग्रामीण विकास, रूरल डेवलपमेंट। तऽ एहि सन्दर्भमे हम एहिसँ पहिले विभिन्न शैक्षिक संस्थान ITMR college, ITMR management college, सिमेज college और आर्केड बिजनेस मैनेजमेंट कॉलेज, एहिमे एज ए हम फैकल्टी छलहुँ हेँ। एखनो हम जे छै से रिसर्च कऽ रहल छी। तऽ हम सोचलियै, हमरा चूँकि एखनो बहुत प्राइवेट यूनिवर्सिटी सब बजा रहल अछि, मुदा हम कहलियै जे नहि, हमर पिताजी जे अपन पूरा बहुमूल्य समय देलखिन एहि गाँवके लेल, तऽ एहिमे जे छै से आइ ई हमर जे कला छै, ई जे हमर शैक्षिक संस्थान, ई जे हमरामे गुण छै, सरस्वतीके देन छनि, एकरा ग्रामीण परिवेशमे हम किया नहि यूज करियै जे आदमी बड़का स्कूल नहि पहुँच सकै। जी, हम अहाँके बता दी, सेंट माइकल स्कूल पटनामे छै, ओहिमे एज ए हम वाइस प्रिंसिपल रहि चुकल छलहुँ। आइ जे ग्रामीण गाँव घरके बच्चा छै आइ ओ बाजि नहि पबै छै। आइ शहरी परिवेशके बच्चा, दिल्ली बम्बईके जे बच्चा छै ओहि सामनेमे ई बच्चा सब एकदम लगै छै जेनाकि नौकर चाकर रहै। वास्तवमे एकरामे बड्ड प्रतिभा छै, लेकिन एहिठाम छै कि अहाँके तऽ योग्य शिक्षक नहि छै, समाजमे मार्गदर्शक नहि छै, जाहि कारणसँ आइके डेटमे ई समाज 50 साल पिछड़ल छै। तऽ एहि सन्दर्भमे हम ई सोचलियै जे हम तऽ चूँकि एकटा रिसर्च स्कॉलर छी, किएक नहि ग्रामीण विकासके लेल हम कार्य करी, ई गाँवके किया नहि हम आगाँ बढ़बियै। मात्र 350 रुपैआ महीना पर बच्चाके पढ़बै छै। सकै छियै 350 रुपैआ अहाँ लऽ कऽ जाउ तरकारी तीमन खरीदऽ लए, तऽ हमरा नहि लगैए 5 दिन ओ 350 रुपैआमे तरकारी लोक खेतै आ ओ शिक्षा ओतऽ 350मे पाबि रहल छथिन। ई तऽ अहाँ भगवानके रूपमे अहाँ एहि ग्रामीणमे आबि गेलियै। ई एकटा बात हम कहब, पता नहि, मतलब हम जहन दिल्लीमे छलहुँ हेँ तखनो दिल्ली यूनिवर्सिटीसँ हम जे छै से अहाँके MBA सेहो केने छी। तऽ ओहि संदर्भमे हम ई सोचैत रहियै जे किछु तऽ हमरा गाँवके लेल करैके अछि। पता नहि, मतलब देखियौ हमरा लेखे मल्टी रिलायंस इंडस्ट्री जे गोला रोड पटनामे, ओहिमे एज ए हम असिस्टेंट मैनेजर सेहो छलहुँ हेँ। लेकिन पता नहि हमर अंतरात्मा कहै छलै जे हमरा ई मधुबनी जिलाके, हमर ई पिलखवार गाँवके आगाँ बढ़बैके अछि आओर एहिठाम जे गरीबी छै ओकरा ओकरा जे छै से ई बच्चाके गरीबी महसूस नहि हुअ दैके छै। 350 रुपैआमे समझ सकै छै, शहरमे अगर कोनो केओ कोचिंग खोलने छथिन हुनको फी छनि 500 टाका, आ ई इसकुल छै आ 350 रुपैआमे छथिन। अहाँ चाहै छी हम खुले छतके नीचे हम हिनकर इंटरव्यू लेलहुँ हेँ, हमरा बहुत खुशी भेट रहल है। चूँकि हम बार बार कहै छी शिक्षासँ हम खुद जुड़ल छी और शिक्षाके ज़्यादा हम फोकस दै छियै, तऽ हम हर जते मधुबनीसँ जुड़ल या पिलखवारके चारू तरफ हम सब दर्शकके कहै छी, जे जते अभिभावक छी सबके कहै छी, अगर अहाँके बच्चाके शिक्षा देबाके अछि तऽ एहि इसकुलसँ जुड़ू। हम इएह कहऽ चाहब जे आइके समयमे अहाँ सब पाइके महत्व नहि दऽ कऽ शिक्षाके महत्व दियौ, किएक तऽ बच्चा शिक्षित छै तऽ समाज आगाँ छै, समाज आगाँ हेतै तऽ देश आगाँ हेतै। एकटा ग्रामीण क्षेत्रमे छोट छिन इसकुल खोललखिन हेँ सिर्फ और सिर्फ शिक्षा देबैके सोचिकऽ, सिर्फ शिक्षाके माइंडमे राखिकऽ, बिजनेसके माइंडमे नहि राखिकऽ ई इसकुल खोललथि हेँ। और आगाँ हम एहि क्षेत्रके जे बच्चा छथि हिनका अन्दर कतेक प्रतिभा अछि, आइ 15 अगस्तके 75वीं आज़ादी पर ई सब खुलिकऽ अपन परफॉर्मेंस देलथि हेँ। हम लास्टमे अहाँ सबसँ फेर आग्रह करब, ई पिलखवार गाँव अछि जे मधुबनीसँ 4 किलोमीटर दूर पर अछि, चिल्ड्रेंस एकेडमी अइ, जे गरीब तबकाके छी, जिनका शिक्षा सिर्फ शिक्षा चाही आ पैसा ज़्यादा नहीं है, से एहि इसकुलसँ अहाँ सब जुड़ू। देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से भर के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा तिरंगा, है जिया दीवाने की जो और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो, कभी याद करे जो जमाना, माटी पे मुड़ मिट जाना, किसी के काजल से किया जो वादा था वो निभाऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा। धरती जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला, जपते हरि नाम की माला, यहाँ हर बालक एक मोहन है, राधा एक एक बाला, राधा एक एक बाला, यहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।